सुनू। अरे भाई की सुनू? रसगर सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनाल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सरकार सकधे जनता के पक्ष में नीक काम करत, नहीं तो नई नीक काज नहीं करत। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई के कहा शांति आ संविधान के लिए नेपाली कांग्रेस प्रतिबद्ध रहल। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल के धारणा। धनुषा के शांतिपुर गाविस के एक महात्मा महायज्ञ के लेल करीब एक महीना से एक गिलास दूध मात्र ग्रहण करैत आबि रहल आ 4 बुँदे सहमति क क माओवादी आ मधेसी मोर्चा राष्ट्रीय सहमति के सरकार बनाबऽ के बाट बंद केने अछि। नेकपा एमाले के नेता रघुजी पंत के आरोप। समाचार अब विस्तार में। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई आइ गृह जिला गोरखा पहुंचल छथि। भट्टराई आइ भिनसर राजधानी से पालुङटार होइत गाड़ी से जन्म स्थान गोरखा के खोपलांग गाविस वार्ड नंबर 4 बिल्लास पहुंचल छलथि। भट्टराई संगे उनका कन्या हिसिला यमी आ बेटी भानुसी सेहो गोरखा पहुंचल छलथि। प्रधानमंत्री भट्टराई ओतऽ स्थानीय कटहरे खुरपाजुंग खानेपानी आयोजना के उद्घाटन सेहो केलनि अछि। भट्टराई आइ गामक 74 वर्ष बेसी उमेर भेल वृद्ध वृद्धा सबके दोसला ओढ़ाकऽ सम्मान सेहो केने छलथि। स्थानीय बिन्दवासिनी निम्न माध्यमिक विद्यालय में आयोजित कार्यक्रम में प्रधानमंत्री भट्टराई सम्मान केने छलथि। एकरा बाद गोरखा टांडी में आयोजित एकटा स्वागत कार्यक्रम में बजैत प्रधानमंत्री भट्टराई अपन नेतृत्व के सरकार सकधे जनता के पक्ष में नीक काम करत, नहीं तो नहीं नीक काज नहीं करत बतौलनि अछि। जनता के खून आ पसीना के व्यवस्था क क व्यक्तिगत स्वार्थ पूर्ति करबा लेल कोनो मनसाय नहीं रहल सेहो ओ बतौने छलथि। शांति आ संविधान निर्माण निष्कर्ष में पहुंचाबऽ सकला पर मात्र विकास निर्माण संभव हैत बतबैत ओ शांति आ संविधान में सहयोग करऽ सब गोटे से आग्रह सेहो केने छलथि। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल शांति आ संविधान के लेल नेपाली कांग्रेस प्रतिबद्ध रहल बतौलनि अछि। नेपाली कांग्रेस रत्ननगर आइ भिनसर आयोजना केने कार्यकर्ता भेटघाट कार्यक्रम में संबोधित करैत ओ शांति आ संविधान के धराप में पारसन कांग्रेस कोनो प्रकारक सहमति आ समझौता नहीं करत प्रश्न केने छलथि। सरकार खसाबऽ के अविश्वास के प्रस्ताव लाबऽ जेहन काज कांग्रेस नहीं करत उल्लेख करैत नेता पौडेल जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी शांति आ संविधान के सहमति में पहुंचाबऽ कांग्रेस आतुर रहल बतौने छलथि। माओवादी सकारात्मक बनला पर शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचाबऽ आ संविधान निर्माण करऽ कोनो कठिनाई नहीं हैत उनक कथन रहल छलनि। धनुषा के शांतिपुर गाविस के एक महात्मा करीब एक महीना से एक गिलास दूध मात्र ग्रहण करैत आबि रहल छथि। आगामी माघ महीना के पहिल सप्ताह से 11 दिन में श्री सीताराम नामक महायज्ञ के लेल श्री फलहारी बाबा के चेला शांतिपुर वार्ड नंबर 6 निवासी राम अवतार दास भादव 24 गते से दैनिक एक गिलास दूध मात्र ग्रहण करैत आबि रहल छथि। एहि बीच बाबा दशमी के अवसर में माता भगवती के आराधना करैत ओ नवाह अर्थात ब्रह्म एकादशी पावनि सेहो केने छथि। बीतल 12 गते ओ व्रत रखैत काल्हि साँझ निष्ठापूर्वक भगवती के आराधना क क नवाह श्रद्धा भक्ति पूर्वक एक कार्यक्रम के बीच सम्पन्न करता, जाहिमे पैघ संख्या में प्रसाद ग्रहण करबा लेल श्रद्धालु भक्तजन सबके सहभागिता रहत उनक चेला राम एकबाल मुखिया जानकारी देने छथि। नवाह के कार्यक्रम समाप्त भेला के बादो महायज्ञ धरि बाबा राम अवतार दास दूध मात्र ग्रहण करता बताओल गेल अछि। माघ महीना में होबय बला 11 दिन में महायज्ञ में नेपाल भारतक सहितक भारत के वृंदावन के महात्मा सबके सहभागिता रहत बताओल गेल अछि। नेकपा एमाले के नेता रघुजी पंत चार बुद्धि सहमति क माओवादी आ मधेसी मोर्चा राष्ट्रिय सहमति के सरकार बनावा के बाट बंद केने आरोप लगौने अछि। राजधानी में आइ आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में नेता पंत अपारदर्शी रहस्य तरीका से कयल गेल चार बुद्धि सहमति के समर्थन कर एमाले वर्तमान सरकार में सहभागी नहि हैत प्रश्न सेहो केने छलथि। चार बुद्धि सहमति खारिज होबय पड़त बतबैत नेता पंत प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई शांति प्रक्रिया के विषय में ठोस काम केला पर एमाले सहयोग कर तैयार रहल बतबैत सरकार में सहभागिता नहीं जनाब के पार्टी निर्णय रहल बतौलनि अछि। संविधान के बारे में करवला काज सबके बारे में बजने बात सब अभिव्यक्ति पूरा हैत त सहयोग कर तैयार रहल, मुदा जौं काज नहीं हैत त सरकार में रह के या नहीं रह के बात उनके सबके स्वविवेक तथा ईमानदारिता में भर पड़त बतौलनि अछि। तेना ओहि कार्यक्रम में कांग्रेसक नेता डाक्टर नारायण खड़का चार बुद्धि सहमति सरकार में जायके लेल सीडी के काज मात्रे भेल बतौलनि अछि। प्रधानमंत्री भट्टराई अपने बाजल अनुसार 45 दिन भीतर शांति प्रक्रिया के आगा बढ़ाबऽ ठोस प्रस्ताव आनला पर कांग्रेस सरकार में सहभागिता जनायत सेहो बतौने छलथि। ओ कहने छलथि जे भट्टराई नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार बनाबऽ कांग्रेस तैयार अछि, मुदा भट्टराई बाजल बात सबके व्यवहार में देखाबऽ कार्यान्वयन क देखाबऽ पड़त। उपप्रधान तथा परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश माओवादी भीतर जारी विवाद से शांति प्रक्रिया में कोनो असर नहीं पहुंचत दावा के लेने अछि। चितवन के माढी में कार्यकर्ता भेंटघाट के क्रम में माओवादी के उपाध्यक्ष समेत रहल श्रेष्ठ चार बुद्धि सहमति राष्ट्रघाती नहीं रहल तर्क करैत ओहि प्रति अनावश्यक रूप में शंका उपशंका नहीं कर आग्रह के लेने अछि। चार बुद्धि सहमति में तत्काल 10,000 मधेसी के राष्ट्रीय सेना में समावेश कराबऽ के उल्लेख नहीं कयल गेल प्रश्न करैत मंत्री श्रेष्ठ सहमति के घुमा के प्रचारबाजी नहीं कर सबसे आग्रह सेहो केलनि। बारा जिला के डुमरबाना गावी से वार्ड नंबर 6 में आइ भिनसर 11,000 वोल्टेज के विद्युतीय तार टूट कर बस्ती में खसला के बाद करेंट लागि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि त अन्य 3 गोटे घायल सेहो भेल अछि। मृत्यु होला में स्थानीय 29 वर्षक जानोका खड़का आ 25 वर्षक गोपी लामी छाने रहल पुलिस बतौलक अछि। करेंट लागि कऽ गंभीर घायल भेल दुनू के वीरगंज स्थित नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल में पहुंचते चिकित्सक मृत घोषणा कऽ देने छलैक। करेंट लागि कऽ घायल भेल स्थानीय कृष्ण बहादुर बल, कमला बल आ 11 वर्षक बालक गणेश चौधरी के स्थानीय क्लिनिक में इलाज भ रहल छनि। भिनसर 8:45 बजे दिस 11,000 वोल्टेज के तार टूट कऽ घर आ बाट में खसला के बाद स्थानीय बासिन्दा सबके घर में चलि रहल टीवी, मोटर, पंखा सहितक विद्युतीय सामग्री सब जरि कऽ नष्ट भऽ गेल छलैक। भारतक बिहार राज्य के मधुबनी जिला के खजौली में माता दुर्गा के प्रतिमा विसर्जन करबाक क्रम में गोली चलल अछि। खजौली के तारापत्ती आ दत्तुआर के बीच में भसान के लऽ कऽ लाठी भाला तथा गोली चलल छलैक। गोली लागि कऽ एक गोटे 14 वर्षक बचिया घायल सेहो भेल अछि। घायल बचिया के मधुबनी स्थित सदर अस्पताल में इलाज भऽ रहल छनि। छत्तीसगढ़ के बस्तर संभाग में एकटा बारूदी सुरुंग में भेल विस्फोट में पड़ि कऽ सशस्त्र सीमा बल के 4टा सुरक्षा कर्मी के मृत्यु भेल अछि त 5 गोटे घायल सेहो भेल अछि। दंतेवाड़ा के गिदम इलाका सँ जगदलपुर दिस जा रहल समय विस्फोटक धरा पारि कऽ विस्फोट कराओल गेल छलैक। जगदलपुर आ दंतेवाड़ा के बीच में पड़वला राष्ट्रीय उच्च मार्ग पर भेल विस्फोट में माओवादी सड़क के बीचों बीच विस्फोटक सामान लगौने बताओल जा रहल अछि। पुलिस के कहब रहल अछि जे विस्फोटक आवाज बहुत दूर तक सुनायल छलैक, जाहि के कारण ई उच्च शक्ति के विस्फोटक पुष्टि रहल बताओल गेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। सरकार सकधे जनता के पक्ष में नीक काज करत, नहीं त नहीं नीक काज नहीं करत, प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के कहल। शांति आ संविधान के लिए नेपाली कांग्रेस प्रतिबद्ध रहल नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल के धारणा। धनुषा के शांतिपुर गाविस के एक महात्मा महायज्ञ के लेल करीब 1 महीना से 1 गिलास दूध मात्र ग्रहण करैत आबि रहल आ चारि बुरी सहमति क माओवादी आ मधेसी मोर्चा राष्ट्रिय सहमति के सरकार बनावे के बाट बंद केने अछि। नेकपा एमाले के नेता रघुजी पंत के आरोप। हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एहिना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। लक्ष्य विकासक बुझे फर्ज ओ अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। अहिना सुनैत रहू।